राज्य सरकारसँ केन्द्र सरकार तक सवाल उठबै छी जे केन्द्र सरकार प्रधानमंत्रीसँ उज्ज्वला योजना चलल आ उज्ज्वला योजनाके तहत गैस देल गेल। की अहाँ सबके गैस नहि भेटल है? नहि, हमरा सबके नहि गैस मिलल है। देखियौ सरकार, केंद्र सरकार, अहूँके एम्हर ध्यान आकर्षित करी आ देखाबी जे उज्ज्वला गैसके देखियौ कतेक आ लाभ ई सब उठा रहल छथि। जे उज्ज्वला गैस लेने छथि, सिलेंडरके बढ़ैत दामसँ सब तबाह छथि, तऽ किनको घरमे गैस उज्ज्वला योजने नहि आयल। जे देख सकै छी अखनो उएह खर पतार जे पुरना जमानामे भानस होइत छल, उएह खर पतार पर एहि चूल्हा पर 4 चूल्हा 2 चूल्हा पर भानस होइत छथि। एक तरफ छथि जे माता बहिनोके लेल उज्ज्वला योजना देलियै, जे माता बहिन खर पतवार पर भोजन बनबै छलथि, आब ओ गैस के लाभ उठेती, जल्दी से भोजन बनेती आ जे नौकरी महिला के दै छथिन ओ नौकरी पर जेती। लेकिन एहि महिला सबके नौकरी के बाद दूर उज्ज्वला योजना के जे छै से लाभ नहि भेटल छै। हिनकर सबके रहन सहन से अहाँ सब खुद अवगत भेल हैब जे हिनका सबके कतेक जरूरत छै सरकारी, चाहे ओ घर योजना हुए, शौचालय योजना हुए, जल जीवन हरियाली सरकार के मूल मंत्र छनि, लेकिन ने एतऽ जल छै, ने जीवन छै, ने हरियाली छै। इएह जगतपुर में 9 नंबर वार्ड में छी आ दलित टोला, जतऽ मात्र एक कॉलेज, जे सरकार दलित पिछड़ा अति पिछड़ा के नाम पर वोट लै छथि, आ उएह दलित टोलमे देख सकै छियै जे ई पूरे टोल जे छै से मात्र एक कॉलसँ प्राथमिक स्कूल अछि जगतपुरके। देख सकै छियै जे प्राथमिक स्कूल 1 से 5 तक रहैया आ एहिमे सिर्फ मात्र 2टा क्लास है। आ 2 क्लास एहि बरामदासँ लऽ कऽ 1 से 5 तक क्लास चलैया। आब सोचि सकै तऽ ओहो आब कामो राज नहि बाल बच्चाके लगै है। बान्हे सड़क बनबै छलै, 2 पाइ सरकार दै छलै तऽ बाल बच्चा खटि कऽ। सब मनरेगा पर नहि जाइ छियै? नहि, हमरा सबके किछु नहि देने है। मनरेगा के नहि अबैया? नहि नहि अबै हमरा आरके कहै लए, तर जेबै नहि। समस्या बिहारमे अम्बार अछि आ सरकार आ प्रशासन एक तरफ कहै छथिन समस्याके समाधान हेतै, समाधान हेतै, लेकिन समस्या देखल जाय तऽ जटिल अछि। किछु समस्या एहन सन रहैया जे विकराल रहैया, ओ समस्याके अहाँ अपन लोकनि देखबै आ सुनबै तऽ अहूँ सबके आश्चर्य लागत जे कि एहनो टोल छै जे टोलमे एहन समस्या छै और ई समस्यासँ ई टोलवाके लोक जते जनता छथिन कते जूझैत हेथिन। अहाँ सबके बता दी जे किछु दिन पहिले इएह जगतपुरमे मुख्यमंत्री जीके समाधान यात्रा भेल छल आ इएहके एकटा मात्र वार्डके एते चमका देल गेल जे मुख्यमंत्री जी सोचने हेता जे ई जगतपुर गाँव खूब नीक अछि, चमकैत हैत, अतः सब सरकारी सुविधा देल गेल हैत, जे लाभ सरकारके योजना है से अताके जनता लाभ उठेने हेता। लेकिन अहाँ सबके बता दी जे इएह जगतपुरमे 9 नंबर वार्डमे छी आ दलित टोला, जतऽ मात्र एक कॉलेज, जे सरकार दलित पिछड़ा अति पिछड़ा के नाम पर वोट लै छथि, आ उएह दलित टोलमे देख सकै छियै जे ई पूरे टोल जे छै से मात्र एक कॉलसँ टोटल 150 घर एक कॉलसँ पानि लऽ जाइ छथिन। आ पानिक काज, नहेनाइ सोनेनाइ, कपड़ा धोनाइ, बर्तन धोनाइ, कतेको पानिक काज होइया सब एकमात्र कॉलसँ। आब अहाँ सब समझि सकै छियै ई 150 परिवारके कतेक संघर्ष करऽ पड़ैत हेतनि एक बाल्टीन पानि लए। आउ एतऽ किछु जनता छथिन, हम हुनका सबसँ जानी जे ओ सब ई समस्यासँ कतेक जूझि रहल छथि आ कतेक समस्या उठा रहल छथि। की नाम अछि? लत्तर यादव। कतेक समस्या ई पानिक केहन समस्या? बहुत दिक्कत होइ छै पानी के लेल की, आ रोडो नहि छै, हमरा सबके रोडो के दिक्कते छै। समाधान यात्रा पर मुख्यमंत्री जी आयल रहै ताहिमे नहि लऽ गेल रही समस्या? लऽ गेल रहै, गाँव के आदमी सब लऽ गेल। लऽ गेलैया आ नहि बना सकै है, बाढ़ि अबै है, बुनी अबै है, बाल बच्चा ऊँचका तक नहि घुरै है, कतऽ कोन ऊँचका पर रहै छी, बाल बच्चा के खोपड़ी मोड़ि कऽ एते भरि भरि डाँर के पानि रहै है, सब पर पूरा घर सबमे पानि हुलि जाइ है। ओ एगो कल पर से केना अहाँ सब पानि भरै छी? हेल कऽ पानि, हेल कऽ पानि लबै छी हमसब। एखन मानि लिअ अहाँ सब एक बाल्टीन ओ पानि लए 150 परिवार छियै तऽ एक बाल्टीन पानि लए तऽ लाइन लागऽ पड़ैत हैत। तऽ लगबे करै छै, लाइने लागऽ पड़ै है, कपड़ा लत्ता देखै छै हमरा सबके पानिके चलते एते रहै है, बिजीमे रहै छी, बाल बच्चा लेढ़ायल सोढ़ायल रहै है आ हम सबसे दुनिया संसारके सौंसे भेट गेलै ई कल आ हमरा सबके हेबा एकटा कल लऽ कऽ कचर काटि कऽ रहै। आ देख सकै छियै सार्वजनिक शौचालय आ हालात जे छै से देख सकै छियै ई सरकारी शौचालय अछि, ने पूर्ण भेलै आ पूर्ण होबऽ के बाद छोड़ि दियौ, उपयोग होबऽ के बाद छोड़ि दियौ। देख सकै छियै जे ई टूटि रहल अछि, ई कोन बनल शौचालय आ कॉमन जे देख सकै छियै सीट सब छै, एकरा पूर्ण नहि भेलै, ओ सीट सब जे छै से भरल छै, एकर कार्य जे छै से अधूरा पर अतै छोड़ि देल गेल। आ देख सकै छियै एकमात्र ई चापा कल छै जे एहि चापा कल पर 150 परिवार भीड़के अम्बार लगेने रहै छथि। एक बाल्टीन पानि लए अगर केओ 10 बजे ठाढ़ होइत हेथिन तऽ हुनका 1 बजे एक बाल्टीन पानि मिलैत हेतनि। कल नहि है, टंकी नहि है, कुछो नहि है। कमाइ छी तऽ खाइ छी, नहि कमायब तऽ भूखले रहब। की छल तऽ ओहो आब कामो राज नहि बाल बच्चाके लगै है। बान्हे सड़क बनबै छलै, 2 पाइ सरकार दै छलै तऽ बाल बच्चा खटि कऽ। सब मनरेगा पर नहि जाइ छियै? नहि, हमरा सबके किछु नहि देने है। मनरेगा के नहि अबैया? नहि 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 आबै हमरा आरके कहै लए, तऽ जेबै नहि। एना हँ, हमरा आरके कल गड़ा दियौ आ घर बान्हि दियौ। हम आर बड़ गरीब सबके घर छलै, पानि अखाड़मे चुबैत रहै छै। हँ देबै पाइ, हँ ठीक कऽ देबै, हे रे बा, आश्वासन दऽ दै छथि। हँ हँ से दऽ दै छै, नहि अबै छै, नहि अबै, घुरि कऽ नहि अबै छै। वोट लैके रहतै तऽ जिता दै छै सब पब्लिक मिल कऽ, आ जीत जाइ है तऽ खोखियो करऽ नहि अबैया। छुटि गेल है मैडम, इएह मुसहरी देखै छथिन केहन मुसहरी है। कल है, नहि घर है, नहि जमीन, नहि जगह है। अबै है वोट लऽ लऽ के आ बस जीत जाइ तऽ अपना घर चलि जाइ है। आ नहि गरीब दुखिया के हुलकी मारला नहि अबै से। हँ जाइ छै गरीब दुखिया सब। एतऽ जगतपुर मे आयल रहथिन मुख्यमंत्री जी तऽ नहि गेलहुँ कहल? गेलै ओतऽ मंत्री जी के लऽ कहलकै जे जेहे रहतै हे अलटर बात नहि बजबै तऽ ओना धरा जेतै। के ओएह अथी वोट वाला सब की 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 सब कहलथि? ई गलत बात नहि बजबै, गलत बात नहि कहबै मंत्री के, ओना कथी कहै छै आओर रहि किछो देत, से सब बजै जाइ जाइ ओतऽ। की कहलथि जे मुखिया सरपञ्च कहलकै जे अनसन नहि बजबै, नहि तऽ हमसब धरा जायब, नहि किछो। हँ हमरा सब नहि किछो देलै तऽ किछो नहि बाजब अनसन्ठ। जे देलक आ नहि देलक से देलक सेहो कहबै, आ नहि देलक सेहो कहबै जे देलक। देख सकै छियै एहने जनता, ई भोला भाला जनता जे कहल जाइत अछि से एहने जनताके भोला भाला कहल जाइत अछि जे हिनका सिखा देल गेलनि जे अपन ई समस्या मुख्यमंत्री जी लग नहि कहबै, अपना समाजमे ई बातके राखी। यानी विकासके नाम पर जे सरकार एतेक योजना दै छै तऽ सरकार जनता तक जतेक पहुँचैया से सब गोटे अवगते हैब, लेकिन जिनका समस्या छनि, सहीमे समस्या छै, हुनका सहीमे चाही, ओ समस्याके ई सब अगर लऽ कऽ जाइ छथि कहऽ लए तऽ हुनका कहल जाइत छै जे अहाँ चुप रहब, अहाँ बाजब नहि। ई भोला वाला जनता जे ई समस्या संग देख सकै छै, बिजली के समस्या, शौचालय समस्या, पानि समस्या आ बिजली समस्या पर आउ। जे बिजली के ई पोल देखियौ और ई बिजली के तार एहिना एना गेलै जे आंगन दऽ कऽ खसल अछि ओ तार आंगन में, किछु भी हादसा ओ लाइटसँ भऽ सकैया। और ई खराब बिजली अइ, ई पोल जे खराब एक मामूली स्टार्टर के चलते जाहिमे बिजली विभाग में कतेको आवेदन गेल अछि, लेकिन ओ आवेदन बिजली विभाग में नहि देखल जाइया आ नहि एहि पोल पर आबि कऽ स्टार्टर लगायल जाइया ताकि हिनका सबके लाइट के व्यवस्था भेट जाय। ई सब ई अन्हार में जीवन अपन गुजारा करै छै। देख सकै छियै हिनकर सबके रहन सहनसँ अहाँ सब खुद अवगत भेल हैब जे हिनका सबके कतेक जरूरत छै सरकारी, चाहे ओ घर योजना हुए, शौचालय योजना हुए, जल जीवन हरियाली सरकार के मूल मंत्र छनि, लेकिन नहि एतऽ जल छै, नहि जीवन छै, नहि हरियाली छै। सास ससुर छल तै जुग जमाना के घर मिलल अछि, आ अखन घर में हमरा आरके वर्षा बरसे है अखाड़ में तऽ एकदम चुअैत रहै, बीच में बाल बच्चा के लऽ के ओहार कऽ के सुतल रहै छी, पन्नी के ओहार कऽ के, आ जीत लै है आ घर चलि जाइ है। से हँ गरीब दुखिया के नहि जाइ छियै कनि सहायता करै लए, से हँ घर में केना बाल बच्चा के लऽ के रहै अछि से जाइ छी देखै लए। बाढ़ि अबै है हर साल, कुछटा नहि गाम में दै है बाढ़ि में, तब घर अंगना में रहै छै बाढ़ि पानि ठेकल, आ तब की कहतै जे मधुबनी के क्षेत्र में बाढ़ि नहि एल है, बुझलियै? किछुटा एगो स्कूलक समस्या इएह टोलबा पर एलहुँ जे देख सकै छियै ई एकटा स्कूल छै सरकारी आ ओकर रास्ता नहि छै, घरे आंगन दऽ कऽ ई रास्ता छै स्कूल के। और अहाँ सब गोटेके हम स्कूल ई रास्ताके अवगत कराबी आ स्कूलक स्थिति देखाबी जे एतऽ समस्येटा समस्या छै, ई स्कूलक रास्ता अछि। देख सकै छियै ई घर आंगन दऽ कऽ सरकारी स्कूल के रास्ता कतौक नहि देखलियै से एहि टोल में देख रहल छियै। ई प्राथमिक स्कूल अछि जगतपुर के, देख सकै छियै जे प्राथमिक स्कूल 1 से 5 तक रहैया आ एहिमे सिर्फ मात्र 2टा क्लास है, आ 2 क्लास एहि बरामदासँ लऽ कऽ 1 से 5 तक क्लास चलैया। आब सोचि सकै छियै जे कतेक एहि टोलबामे शोषण भऽ रहल अछि। कोनो योजना कोनो सुविधा एतऽ नाम मात्र अछि, कोनो सुविधा नहि देल गेल अछि, एतऽसँ सब सुविधा गायब अछि। देख सकै छियै एहि टोलबाके बच्चा सब कहि सकै छियै पानि बिना ई सब प्रॉपर नहाय सोनाय नहि छै, जाहिसँ चिकन चुनमुन बनतै। स्कूल अबै छहक? स्कूल अबै छहक? ई सब तऽ आंगनबाड़ी में जाइत हेतै। नहि जाइ है आंगनबाड़ी नहि जाइ? कहाँ है आंगनबाड़ी एहि टोला पर? नहि है। आ तू जाइ छी स्कूल, आबै छी? नाम नहि लिखायल। तू आबै छी स्कूल? आ खेनाइ भेटै छौ स्कूलमे? की सब? मिड डे भोजनमे दालि भात, दालि भात, खिचड़ी सब पानि वाला दैत रहे। खिचड़ी वाला, पानि वाला खिचड़ी दै छै। आ पढ़बै छौ? मोबाइल देखैत रहे। झूठ नहि बजै छै। मैडम सर सब की करै छथिन? मोबाइल देखैत रहे। अहाँ सब की करै छियै? बैठल रहै छियै, पढ़ैत रहै छियै। पढ़ैत रहै छियै अपने खाली या खेलैत हैब? सर नहि देखैत हेता तऽ अहाँ सब निकलि जाइत हैब खेलऽ लए। जाइ छक ने? निकलि जाइ छियै ने? आ किछु देख पढ़बै नहि छथि? कते क्लासमे पढ़ै छियै? चौथामे। चौथामे। आ किछु सिखेने छथि? नहि सिखाबै। किछु नहि। आ नीतीश कुमार जी, शिक्षा पर बार बार अहाँके सवाल उठैया, आ फेर एकटा ई नन्हिटा बच्चा, नहि हम स्कूल गेलहुँ हेँ, नहि शिक्षकसँ बात केलहुँ हेँ, नहि क्लास दौरान जाइ छी, ई नन्हिटा बच्चा जे चौथामे पढ़ैया, आ बच्चाके जुआनी कखनो झूठ नहि भऽ सकैया। बच्चा कहै छै शिक्षक मोबाइल देखैत रहै छथि, आ भविष्य जे बच्चा भविष्य छथिन ओ बच्चाके पढ़ायल नहि जाइ। कए गो सर सब छथि आ मैडम सब? एगो सर है आ 3 गो मैडम है। 4टा। 105 क्लास चलैया और 4 गो, जाहिमे 3 गो मैडम छथि, एगो सर छथि, आ 4 गो टीचर सब 105 कक्षा चलैया, आ ओहिमे मोबाइल शिक्षक देखै छथि, बच्चा सबके कोनो ध्याने नहि। अहाँ सब लोकनिसँ हम अनुरोध करब जे एहि वीडियोके तत शेयर करू जे सरकार तक ई जगतपुर 9 वार्डके ई जटिल समस्या हुनका तक पहुँचनि आ ओ अवगत होथिन जे हुनकर सरकारी योजनाके कतेक लाभ उठबै छथि, आओर हुनकर पोल खुलनि जे पिछड़ा दलित अति पिछड़ा के नाम से रट लगेने रहै छथि। उएह हम दलित टोलामे छी, आओर इएह दलित टोलाके अतेक बड़का जटिल समस्या अछि।